रे अरे कैला कनै छी रौ आ कतऽ जाइ छी कनैत? मम्मी ले लड़का खोजले। आरो बहिन के लो बहिन केहन बात बहिन के केना करै छोरा केहन मार रे जुलुम क देलकै ई त रे। अरे लोग बाल बच्चा बेटी बेटा ले जाए लड़का खोज ला आ फर्स्ट टाइम सुनै छियै रो कि मताई लड़का खोज जाए है। खाऊ पाओ कैला रहो बोल my बोल तुम का लगबे आ तैला बियाह क देबी। हां हौ पाओ हौ पाओ जा के लड़का खोजबै आ खोजबी कत? वनिया जाय से खोज का हटा देबै आ नहीं हो एकटा खोज लेबै दोसर राव दोसर आरो तोरी के आरो तोरी भाला के दिमाग त बढ़िया लगेने छी राव। त जाय छी तू बाजार दिसन। हां एकरा सेल क देबी आ दोसर के तू कथि कहै छै उठा के आनबी। हां से प्लान में छी। हां अच्छा ले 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 जो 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 रे रे हां जो जो कहि दिए त घटना बड़का भ जेते रे। चलो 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 जो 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 ये नाना के बेटी अरे हम घटना क कहियो हमर नाम गुलगुला नै चाकू त हमर गाद में। जय भौजी जय भौजी ये के मर छियै जय भौजी ये ता निकलू ये हो बा हो बा कथि ले चिचियाई छी? ये बड़का घटना भ गेल जुलुम भ गेल। कथि भ गेल? हो बा हो बा उ छोरा के कथि कहि देलियै अहाँ घुरघुरा के कहाँ की चकली कथि भेलै? हो बा उ त साँझे साँझे एकदम पूरे रिस पीसा एना भगत अहाँ ले त लड़का खोजला निकलि गेल य कहै छै मांगे ले जाइ छी हम लड़का खोजला। हम पुछलियै कोन छलै त कथि कहलियै गौ छोरा के? लड़का खोजे ले गेल हमरा ले। हां हो बा हो बा की भेलै से नै बुझलियै? हां पहिले हम साड़ी पहिने छली ना आ ई जे पहिनली ना त ओकरा जमान लागली देखले की कहै छै हमर बाबू जे है ना बुढ़वा है से कहे बुझलियै? आ तै सु गेलै लड़का खोजे से बात त से बात आ छोरा के ना उ बात जे कहलकै ना हमरा त 3-4 ढोल द देली से तैसा। हो बा जल्दी कोनो जोगाड़ लगाओ नहीं त कहूं बाजार पुगा पुगा पे केकरो कहूं पकड़ के कहलकै कोनो मर्दावा के गेली। हां त अहाँ त गेली तो भकने रहबा कहूं केकरो कहि देलकै कि हमर my के लागी हम लड़का खोजे आयल छियै। कोनो मर्दावा गाड़ी में पूछ देते अहाँ के ई देख क हमरो ई त सोचबे न कैली हम ई वेशभूषा जहिया से अहाँ धारण कर लिएगा। हमरा जी में सब बुझाइत रहे कि मोटर में सब दमकल में सब पानी खसे है टप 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 चुबैत रहे। रे ओना केला करै छा रे गदहा कनी हमरो मन करे। हां केने भौजी ठीक है ठीक जोगाड़ लगबू अहाँ नहीं त घटना भ जायत बड़का घटना भ जायत। ये तो ओकरा पकड़ के लाब तू ना अहाँ भैया ला फोन लगबू फोन लगबू नहीं त घटना भ जायत। कहियो फोन कर अहाँ अपना निकाल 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 लिया अहाँ के घटना जाओ जाओ। हेलो ये कत छियै? ये घर आउ ने देखो ने ई घुरघुरा कथि कथि करे कहलकै की से उ नै य कथि नाम छै ओकर बिसरियो गेली चुलबा नै य हके कथि भेलौ बा? आय कथि होतै उ चुलबा नै है आबि के कहलकै की से तोर बेटा तोरा खातिर बाप खोजे ल जाय। आब हम की कहू हमरा कुछो नै फुराय है त ने तोरा ला थाई खोदतै गेलौ ग गौ बा त हम तना कहलौ आ उठोला के कथि कहि देलही ग थे गै ने मारना छली खूब के आलो तोली भला गै उठोला बुधै जी कनी आइ काल्हि थनै के गेल है तो तैला ओकरा मारली पिटली ग कहूं जे कोनो माल दबा के उठा के आनि लेलको तब तना कलबे हम दै। ये आओ घर ले हम कोनो धलानी आबै छु ले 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 पुलवाली बातो भक हम आबै छु ले। नहीं कपड़ा पहने लागली तब छोरा के लागले से दोसर खोज आबै छै आब हम बिनबे न करबै जान छी।